प्रणाम, जय जय हो किशोरी जी। अन्तर्जालक पढ़ुआ कक्काक आभासी चौकी पर से आइ 65ठम चौकीबाजी है। आबि गेलहुँ फेरसँ चौकीबाजी करय लेल। आइ जनवरीके 27 तारीख सन 2022, विक्रम सम्वत 2078, माघ मासक 13 गते आ बृहस्पति दिन छै। हम रिकॉर्डिंग साँझमे कऽ रहल छी, जेनाकि करैत रहै छी। अहाँ सब धरि पहुँचत बुझि लिअ जे शुक्रके भोरसँ। ओना कतेक गोटे कहै छथि जे नहि, रातिमे भेट जाइए, तऽ सेहो भऽ सकैए। हम तऽ एकरा अपलोड कऽ कऽ छोड़ि दै छियै, कखन अपलोड होइ छै देखैत नहि रहै छै। आ देखऽ सुनऽके तऽ यूट्यूबके छै, अपन अपन सुविधा अनुसार जखन जिनका सुविधा बुझाय तखन देखू, से छै। बातचीत करैके तऽ जानबे करै छियै, अंग्रेज सबके चलन छै जे बातचीत शुरू होइ छै मौसमसँ। तऽ ई मौसमके पहिने धियापुतामे सुनियै जे एके माघे जाड़ नहि जाइ छै, तऽ बुझी माघमे ओतेक जाड़ तऽ नहि होइ छै, जाड़ तऽ बेसी पूसमे होइ छै। लेकिन एहि बेर लागि रहल अइ जे नहि, पूसमे नहि, माघोमे बहुत बेसी जाड़ होइ छै। आइ मुदा रौद उगल छलए काठमाण्डूमे, आइ किछु ठीक छलैए, आब काल्हि केना रहैए। लेकिन मौसमोसँ बेसी कोविडके तेसर लहर जे छै से ओहि पार तऽ किछु सुनै छियै जे कम भऽ रहल छै, लेकिन एहि पार बड़ा फैल रहल छै। एक तऽ टेस्टिंगे कम, ओहू टेस्टिंगमे आइ एके दिनमे 15 गोटेके मृत्यु, 8000सँ ऊपरके संक्रमण। तऽ छोट छिन बात पर जे छै से ध्यान देबऽके। आब लोकके काज तऽ करय पड़ै छै, जिनगी रुकऽ तऽ नहि सकै छै। तऽ जिनका परिश्रम करऽके छै, काज करऽके छै, काज करऽ पड़ै छै। केओ बीमार छी, तेहन कोनो रोग अइ तऽ अस्पतालो जाही पड़त, नहि जायब से नहि कह सकै छियै। लेकिन छोट छिन बात पर ध्यान देबऽके आवश्यकता। हाथ धोउ, सैनिटाइजरसँ दुश्मनी नहि राखू, सैनिटाइजरके प्रयोग करैत रहू आ नाक मुँह झाँपि कऽ मास्क यदि कोनो बेसी जोखिमवला जगहपर, अस्पताल सन जगहपर या भीड़ भाड़वला जगहपर जा रहल छी तऽ दोहरा कऽ डबल मास्क प्रयोग करू। आ ओहुना भीड़ भाड़सँ जतेक बचऽ सकी ओतेक नीक, किया तऽ आब जे छै से छै, भऽ गेल तऽ ओकरा भोगऽ तऽ लोकके पड़बे करै छै। लेकिन खाय पियऽके लेल सकबेर घरमे या सुरक्षित जगहपर भोज भातमे कनि नियन्त्रणे कऽ कऽ। आ सुनै छियै ओहि पार किछु आब घटऽके प्रक्रिया शुरू भेलै। 24 घण्टामे 2,86,000 संक्रमित। भारत बहुत बड़का देश छै, तऽ ओ देखऽमे संख्या नेपालके तुलनामे बहुत बड़को लगैत होइ तऽ कम छै। आ यदि पत्र पत्रिकामे आयल समाचारके मानी तऽ बिहारमे आब जे उतरऽ लगलैए ओ ग्राफ जे छलैए से 24 घण्टाके रिपोर्टमे 2120के नया संक्रमण छै, तऽ घटि रहल छै, ओहि पार घटि रहल छै, तऽ ओहूठाम घटतै। आ ओ घटऽके क्रम कहिया शुरू होइ छै से बात छै। कहबी छै ने जे कोनो चीजके जे शुरू होइ छै तऽ ओकर अन्त सेहो हेबेटा करै छै। खाली ई छै जे ओहि दुनू बीचके अवधिमे अपन संयम कते राखऽ सकै छियै, सहऽ कते सकै छियै, लड़ऽ कते सकै छियै, से महत्वपूर्ण भऽ जाइ छै। तऽ ओ ई बात राजनीतियोमे लागू होइ छै। 104 वर्ष नेपालमे राणा शासन चललै, लेकिन अन्त तऽ भेलै नहि, कए पुस्त भोगऽ पड़लै। हुनके सबके यादमे प्राक शहीद कहल जाइ छै। नेपालमे शहीद दिस मन शहीद दिवस मनाओल जाइ छै। हमरा आगूमे कैलेंडर अइ, माघके 16 गते मनाओल जाइ छै, जेकि जनवरीके हिसाबसँ 30 तारीखके पड़तै एहिबेर रवि दिन। तऽ आखिर 104 वर्षके राणा शासन समाप्त करऽमे बहुतोके शहादतके भूमिका छै। याद कयल जाइ छै प्रतिनिधि पात्रके रूपमे 4 शहीदके, जिनका युद्ध शमशेर रहथिन राणा शासक आ राजा त्रिभुवन गादीपर, तऽ राजा त्रिभुवनके सहमतिमे युद्ध शमशेर द्वारा हुनका सबके मृत्युदण्डके फैसला सुनायल गेल रहै आ मृत्युदण्ड देल गेलै। 5 गोटेके सुनायल गेल रहै, एक गोटेके बादमे जन्म कैदमे परिवर्तित भऽ गेलै, 4 गोटेके। तऽ ई शहादत जे होइ छै, कहै छै जे शहीद दिवस किया मनायब। नेपालमे देखै छियै जे क्रम किछु सम्मान करऽके शहीदके घटैत चलि गेलै, जे राणा शासन तऽ कहिया चलि गेलै, 30 वर्ष शाह शासन सेहो तऽ रहलै ने पंचायतके नामपर। तऽ शहादतके श्रृङ्खला पंचायतके 30 वर्षमे कम नहि भेलै। तकर बाद यदि बात करियौ तऽ जकरा प्रजातांत्रिक सरकार कहै छै, संसदीय व्यवस्थाके अयलाके बाद सन 1990के बाद माओवादी सबके सशस्त्र विद्रोह शुरू भेलै। तऽ माओवादीके नामपर जे मारल गेल थारू, मगर, सबसँ बेसी दलित, नारी, तिनका सबके सेहो एकटा शहीदके परिभाषा की देबै ताहिपर जाय पड़त। शहीद तऽ मानल जाइ छै। तकर बाद फेर गणतान्त्रिक व्यवस्था, लोकतान्त्रिक व्यवस्था अयलाके बादो मधेशके सम्मानके लेल अपन जीवन अर्पण करऽवला तीनू मधेश विद्रोहके सिलसिलामे 100 गोटेसँ ऊपरके शहादत जे छै हुनको सबके याद करऽके बात छै। तऽ शहीदके परिभाषासँ जोड़िके देखऽ पड़ै छै। शहीदके परिभाषा पर यदि ध्यान देबै तऽ कहै छै जे ग्रीक भाषाके लैटिनसँ होइत मैट्योरसँ होइत मार्टियर शब्दसँ आयल छै आ ओकर अर्थ होइ छै साक्षी। तऽ साक्षी कोन बातके? तऽ धार्मिक प्रवृत्तिसँ देखबै तऽ सत्यके जे साक्षी छै, सत्य जे एक बेर देख लै छै ओकरा अनदेखा नहि कयल जा सकै छै। तऽ सत्यके देखल लोक जे छै से असत्य नहि सहन करऽ सकैए। असत्य जहन नहि सहन करऽ सकैए तऽ ओहिके लेल ओकरा अपन जा अपन जीवनके अर्पण करनाइ कोनो मुश्किल नहि होइ छै। अरेबिक भाषासँ आयल शहीदके सेहो अर्थ सत्यके साक्षिएके रूपमे होइ छै। हिन्दू धर्ममे बलिदानके अवधारणा छै, न्योछावरके अवधारणा छै, बलि प्रदानोके अवधारणा छै, शहादतके अवधारणा हिन्दू धर्ममे नहि छै। कारण की भेलै जे हिन्दू धर्ममे समताके अवधारणा नहि छै, जाति व्यवस्थामे बाँटल। हम पहिनहुँ एक बेर कहने रही जे विचित्रके छै, ब्राह्मणके सबटा अधिकार छै आ कर्तव्य एकेटा छै जे दोसरके सिखाबऽके जे की ठीक आ की बेठीक, की धर्म आ की अधर्म, ओहिके बाहेक कोनो कर्तव्य नहि तोकल गेल छै। क्षत्रियके देखबै तऽ सबटा अधिकार छै, शासन करऽके अधिकार, शस्त्र उठाबऽके अधिकार, शास्त्र पढ़ऽके अधिकार, ओहिसँ बड़का अधिकार की हेतै? कर्तव्यके मामलामे गौ ब्राह्मण रक्षार्थके बाहेक किछो नहि देल गेल छै। अखन आइ काल्हि जे कहै छै जे जनताके सेवा, ई ओ बहुत बादमे आयल अवधारणा छै। ओ वैश्यके बात करू तऽ अधिकार बहुत छै, सम्पत्ति अहाँ कमाउ, सम्पत्ति राखू। कर्तव्यमे खाली की कहल गेल छै जे गौ ब्राह्मण रक्षाके लेल योगदान करियौ आ सबटा कर्तव्य अधिकार विहीन वर्णके शूद्र आ अतिशूद्रके कान पर धऽ देल गेल छै। तऽ जकरा कोनो अधिकारे नहि देल गेल छै ओ किया शहादत देबऽ जेतै, आ जकरा सबटा अधिकार छै सेहो किया शहादत देबऽ जेतै? तऽ शहादतके अवधारणा नहि छै। जतेक देखै छियै जे युद्ध मैदानमे लड़ि कऽ मरि गेलै, ई सब इस्लाम धर्मसँ शहादतके भावना अयलाके बाद। हँ, सिख पंथमे लेकिन ओकरो देखबै उत्प्रेरणा जे छै के स्रोत जे छै से इस्लामसँ आयल छै। सिख धर्ममे गुरु गोविन्द सिंह खालसा पंथके शुरुआत केलखिन, तकर बादसँ शहादतके अवधारणा सनातन धर्म ओंकार परिवारके धर्म सबमे यदि कहबै तऽ सबसँ मजबूत सिख धर्ममे छै। एहि लेल छै जे सिख धर्ममे समानताके अवधारणा बहुत मजबूत छै। शायद तही लेल हेतै, दिल्लीसँ एकटा खबर, ओहि पारके खबर सब हम देखैत रहै छी, बड़ा रुचिकर लागैत रहैए। अमर जवान ज्योति जे छलैए इंडिया गेटके आर्चके नीचा, शायद स्वतंत्र भारतमे निर्णायक रूपसँ स्वतंत्र भारत एकेटा युद्ध जीतल छै पाकिस्तानसँ सन् 1971मे, जाहिके चलते बांग्लादेश स्वतंत्र भेलै। तऽ भारत पाक युद्धमे शहीद भेल सैनिकके यादमे इंडिया गेट आर्चके नीचामे शाश्वत ज्वाला छलैए अमर जवान ज्योतिके रूपमे। इंडिया गेट आर्चे जे छै से प्रथम विश्वयुद्ध, द्वितीय विश्वयुद्धमे जे भारतीय सैनिक लड़ल तिनका सबके सम्मानमे छलैए। आ अखनके जे भारतके सत्ता छै तकरा शायद की लगै छै जे भारतके, स्वतंत्र भारतके इतिहास निर्माणमे तऽ हमर भूमिका किछो रहले नहि अइ। जँ भूमिका नहि रहलै तऽ इतिहासके मेटाबैत चलि जाइ। तऽ ई सन् 1971के युद्धमे शहीद भेल सैनिकके लेल किया रहतै? तऽ ओकरा वीर जवान ज्योतिमे लऽ जाकऽ शायद एकटा इहो कारण हेतै जे सैनिक युद्ध मैदानमे वीर गतिके प्राप्त करै छै। शहादत कहबै तऽ एकटा कोनो बड़का उद्देश्यके लेल, बड़का उद्देश्य की भऽ सकै छै? बड़का उद्देश्य धर्मके नामपर भऽ सकै छै, मानवीय अधिकारके बात होबऽ सकै छै, सम्मानके बात होबऽ सकै छै। युद्धके मैदानमे वीर गति प्राप्त केनाइ कर्तव्य परायणताके उत्कृष्ट रूप छै। शहादत सेहो कह सकै छियै, लेकिन शहादतके अर्थमे नहि छै। शायद भारतीय सत्ता ओहि किसिमसँ सोचि कऽ ओकरा हटा कऽ दोसर ठाम लऽ गेलै कि, लेकिन एतेक दिनसँ रहल, 50 वर्षसँ, आधा शताब्दीसँ रहल एकटा सैनिकके यादके मेटा देनाइ भारतीय सत्ताके, अखनके सत्ता, सन् 2014 सालके बादके जे सत्ता छै। आब किछु लोक तऽ कहै छथिन जे भारतके स्वतंत्रे सन् 2014मे भेलै, तऽ ओहिसँ तऽ की तर्क कर सकै छै, लेकिन आधा शताब्दीसँ रहल शाश्वत ज्वालाके मिझा देनाइ एकटा दुःखके खबर। दिल्ली जाइ छलियै तऽ देखऽमे लगै छल पता नहि कोन किसिमके नया दिल्ली निर्माण करऽके इच्छा छै अखनके सत्ताके। आ ओहूसँ बड़का दिसम्बर 2021मे हरिद्वारमे जे अधर्म संसद भेलै, आ जाहिठामसँ कि जनसंहारके लेल अपील जारी कयल गेलै, सुनै छियै जे ओकर अपराधीके, जिनका एहि किसिमके अपराधो कऽ सकै छै, यद्यपि न्यायालयसँ एखन साबित नहि भेलैए, अखनो धरि प्रधानमंत्री ओहिके विरोधमे नहि किछो बजलखिन हँ। भारतके कोनो मूल धारके राजनीतिक पार्टी, चाहे ओ कांग्रेस होइ, समाजवादी पार्टी होइ, बहुजन समाज पार्टी होइ, आम आदमी पार्टी होइ, राष्ट्रीय जनता दल होइ, कोनो पार्टी एकर विरुद्धमे, चुनाव छै, उत्तर प्रदेशमे चुनाव छै, उत्तराखण्डमे चुनाव छै, पंजाबमे चुनाव छै, गोवामे चुनाव छै, बहुसंख्यक बाद ओहि पार अतेक हावी भऽ गेलैए जे सरासर गलत होइतो काजमे सैद्धांतिक रूपमे ओकरा विरोधमे ठाढ़ होबऽके आत्मबल कोनो राजनीतिक दलमे नहि रहि गेलै। किछु वामपंथी दल सब, जकर कि उपस्थिति बहुत कमजोर छै, जरूर एकर विरोध केलखिन हँ, मगर हुनका सबके आवाज बहुत कमजोर छै, भारतमे ओकर असर बेसी से नहि पड़ै छै। तऽ कहै छै ने, हम बेर बेर चौकीबाजीमे बात उठबैत रहै छी जे भारतके एखनके अवस्था देखै छियै तऽ दक्षिण एशियाके चिन्ता उत्पन्न होइ छै, आ दक्षिण एशियाके चिन्ता भेनाइके अर्थ भेलै जे एशियाके चिन्ता, एशियाके चिन्ता विश्वके चिन्ता। लोक कहै छै जे नहि, यूक्रेनमे रूसके बात करू, अमेरिका आ रूसके जे बढ़ि रहल छै द्वन्द्व से महत्वपूर्ण छै विश्व शान्तिके लेल, विश्व शान्तिके लेल चीन आ अमेरिकाके द्वन्द्व महत्वपूर्ण छै। सम्भवतः ओतबे महत्वपूर्ण भारतके जे नस्लवादी सत्ता छै, जातिवादी सत्ता छै, साम्प्रदायिक सत्ता छै, ई एकटा ओतबे बड़का चुनौतीके रूपमे से देखा लगलैए। अमेरिकी संस्था जेनोसाइड वॉच, एमनेस्टी इंटरनेशनल सब चेतावनी दऽ रहल छथिन। खास कऽ कऽ अमेरिकी संस्था जेनोसाइड वॉचके शायद एहिसँ पहिलका हफ्तामे सेहो हम चर्चा केने रहू। ओकर संस्थापक ग्रेगरी स्टेंटन जेकि रुआंडाके जनसंहारके बारेमे घटनासँ पहिने ही कहने रहथिन, भारतके बारेमे फेर ओकर चिन्ता जे देखेलखिन हँ, जे ओ तऽ आओर कहै छथिन जे 10 चरणमे 8म पर भारतमे पहुँच गेल छै, कखनो ई मुसलमान विरोधी आम संहारके फैल सकैए। से यदि हेतै तऽ दक्षिण एशियामे सोचियौ पाकिस्तान के की चुप रह सकतै, बांग्लादेश चुप रह सकतै, नेपालके की स्थिति हेतै? आ जहन एतेक अस्थिरता भऽ जेतै तऽ चीनके के रोकऽ सकतै, अमेरिकाके के रोकऽ सकतै? कहै छै जे हम अहाँ की करऽ सकै छियै, की करऽ सकै छियै? यदि भगवानपर आस्था अइ, किशोरी जी पर आस्था अइ, तऽ प्रार्थना करी जे जय हो किशोरी जी, कल्याण करू सबके सद्मति, रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम, सबको सद्मति दे भगवान वाला बात, सबके सद्मति भेटै, अल्लाह सद्मति देथिन, ईश्वर सद्मति देथिन, परमेश्वर सद्मति देथिन। प्रार्थना तऽ कर सकै छियै ने, आ अपन आवाज तऽ उठाबऽ सकै छी जे नहि गलत भऽ रहल छै। ओहि पारके लोक छी तऽ अहाँ अपन पार्टीके कहियौ जे एहि गलत बातके विरोध करू, एना नहि होइ छै। धर्मके माननाइ अपन जगहपर छै, आ कोनो अल्पसंख्यकके विरुद्ध विष बमन केनाइ स्वीकार्य नहि भऽ सकैए। एहि पारो देखियौ ने, एक किसिमके की कहबै जनसांख्यिकी आक्रमण, यदि कड़ा शब्दावली प्रयोग करबै तऽ से नहियो करबै तऽ कनि चिन्ताके बात। नेपालके जनगणनाके प्रारम्भिक तथ्यांक प्रकाशित भेलैए। गत 10 वर्षमे नेपालके जनसङ्ख्या बढ़िकऽ लगभग 3 करोड़ 2 करोड़ 91 लाख 92 हजार 480 कहि कऽ तथ्यांक विभाग कहै छै, केन्द्रीय तथ्यांक विभाग नेपालके। ओहिमे सबसँ बेसी जे कनिक चिन्ताजनक बात, लगभग 15 से 16% क्षेत्रफल छै जम्मा समथर मैदानके, जकरा नेपालमे भौगोलिक रूपमे तराई कहल जाइ छै आ सांस्कृतिक रूपमे मधेश, केओ केओ लोक दुनूके जोड़ि कऽ तराई मधेश कहै छथिन। तऽ 15 से 16% क्षेत्रफलमे भितरी मधेशो जोड़ि लियौ तऽ बेसीसँ बेसी 20%, ओतबे क्षेत्रफलमे लगभग 53% जनसङ्ख्या भऽ गेलैए, 53सँ बेसी, लगभग 54। हिमाली क्षेत्रके सेहो जनसङ्ख्या घटलैए, पहाड़ी क्षेत्रके सेहो जनसङ्ख्या घटलैए, आ मधेशके जनसङ्ख्या बढ़लैए। जन्म दर लगभग ओतबे छै, औसत आयु मधेशमे कम छै। तऽ ओहि हिसाबसँ कहियौ तऽ मधेशमे घटक रहै छलै, बढ़लैए तऽ किया बढ़लैए? बढ़लै एहि दुआरे जतऽ घटलैए से जनसङ्ख्या स्थानान्तरण भऽ कऽ तराई मधेशमे एलैए। तऽ जहन जनसङ्ख्या स्थानान्तरण भऽ कऽ एतै तऽ की हेतै? तराई मधेशपर सांस्कृतिक दबाव बढ़तै, मैथिली भाषीके सङ्ख्या कम हेतै। आ मैथिलीके कम भेलै कहि कऽ भोजपुरीके या हिन्दीवलाके खुश होबऽके जरूरत नहि छै। मगहियो भाषीके कम हेतै, बज्जिका भाषियोके कम हेतै प्रतिशतमे, भोजपुरियोके कम हेतै, बढ़तै नेपाली भाषीके। भाषा जहन दबावमे पड़तै, ओहिके सङ्गे सङ्गे की हेतै जे नेपाली तऽ पहाड़सँ उतरल जनताके जनसङ्ख्याके मातृभाषा छै आ राज्यके सेहो भाषा छै। तऽ जकरा अंग्रेजीमे अपवर्डली मोबाइल कहै छै, अपन जीवनमे जे छी ओहिसँ किछु नीक करऽ चाहऽके जकरा चाहना छै, से जेना ओहि पार मैथिलीसँ हिन्दीमे चढ़ि गेलखिन तहिना एहि पार फेर नेपालीमे चढ़ऽके प्रक्रिया शुरू हेतै। तऽ ई एकटा हजारो वर्षसँ कायम रहल संस्कृतिके क्षय जे छै ओकर गति किछु आओर तीव्र हेतै। तऽ से जे डर छै से बढ़ि रहल अइ। आ नेपालके राजनीतिके यदि बात करी तऽ ओहूठाम कोनो खुशखबरी सब नहि छै। मध्य प्रदेशके राजनीतिमे कहबै तऽ सी के राउत जीके शायद आब लागि रहल छनि जे हम क्षेत्रीय दलसँ ऊपर नहि उठऽ सकै छी आ हमर मुख्य कार्य क्षेत्र जे रहत से मधेशे रहत। तऽ ओ अपन मधेशमे अखनके जे हाबी राजनीतिक दल छै तकरा अपन एकटा वामपन्थी भाषामे, मार्क्सवादी भाषामे, राउत जी तऽ एकीकृत मार्क्सवादी लेनिनवादी पृष्ठभूमिसँ आयल छथिन, तऽ ओ अपन वर्ग शत्रु, प्रधान शत्रु ओहिठाम हाबी दलके बना कऽ लाठी फरहट्ठा लऽ कऽ जुलूस करऽ किसानके नामपर। किसानके यद्यपि पीड़ा जे छै से यथार्थ छै, ओहि पीड़ाके उठाबऽके शान्तिपूर्ण तौर तरीका सेहो छै। लाठी फरहट्ठा लऽ कऽ गाड़ीके शीशा फोड़ने, मेयरके उपमेयरके धमकेने किसानके मल खाद भेटऽवला नहि छै। एकर आओर उपाय सब होबऽ सकै छै। तऽ ई सबके उद्देश्य बुझाइ छै जे आसन्न निर्वाचनके जे श्रृङ्खला हेतै, स्थानीय निर्वाचन, प्रादेशिक निर्वाचन, तकर बाद फेर संसदीय निर्वाचन, ओहि सबमे अपन स्थान बनाबऽके छै। तऽ ई यदि एहि किसिमके भिड़न्त बढ़ैत जेतै तऽ एकर प्रभाव जे छै की होइ छै जे अहाँके यदि तेसरके आगूमे ठाढ़ होबऽके अइ आ अपनेमे दुनू लड़बै तऽ शक्ति तऽ अपन क्षय करब नहि, तऽ दुनूमे शक्तिमे जे जीतौ हारतै मधेश, हारतै मधेशी, ताहि किसिमके। मुदा राजनीतिके यथार्थ शायद आदर्शसँ किछु फरक होइ छै। सब लोक अपन सोचऽ लगै छै जे हमर भविष्य की, हमर सङ्गठनके भविष्य की, हमर कार्यकर्ताके भविष्य की। तऽ राउत जीके प्राथमिकता शायद ओहि किसिमके छनि आ अखनके मुख्यमंत्री जीके जे पार्टी छै तिनको प्राथमिकता अपने किसिमके हेतनि। मुदा भिड़न्तके सकभरि कम करऽके आ राउत जीके चाही। आखिर प्रदेश प्रादेशिक सरकारके अधिकारे की छै? ओ तऽ एकटा गाड़ी चढ़ऽके अधिकार भेटल छै हुनका। जे जे मांग छनि ताहि मांगके उठाबऽके लेल तऽ काठमाण्डू आबऽ पड़तनि, ओहिठामसँ नहि होबऽवला छै। ओहिठामसँ कतेक कऽ लेतै प्रदेश सरकार? विदेशसँ रासायनिक मल खाद आयात करऽके काज प्रादेशिक सरकारके अधिकार नहि छै। प्रादेशिक सरकारके हाथमे वितरणोके व्यवस्था धरि नहि छै। तऽ बेसीसँ बेसी हुनका सबके बात सङ्घीय सरकारके आगूमे प्रस्तुत करऽ सकै छथिन। तऽ ओतेक काजमे अग्रसरता लेनाइ समझदार लोकसब छथि, खास कऽ कऽ कृषि देखऽवला प्रादेशिक सरकारके मन्त्रीजीसँ हमरा भेँट भेल अइ। जे केओ सुनि रहल छी तऽ हुनका कानमे पहुँचा देबै जे एकरा गम्भीरताके साथ लऽ कऽ प्रदेश सरकारके मन्त्री परिषदके निर्णय कऽ कऽ सङ्घीय सरकारके आगूमे जतेक मांग छै आन्दोलनकारीके ओकरा पहुँचाबऽके आ जतेक मांग प्रदेश सरकारसँ पूरा कयल जा सकै छै ओकरा पूरा करऽके, जे मीडियामे आबि रहल छै जे कार्रवाई करऽके बात, तऽ कार्रवाई कयने की कार्रवाई? अहाँके हाथमे प्रहरी नहि अइ, अहाँके हाथमे प्रशासन नहि अइ। अहाँ कहबै जे कार्रवाई करऽके लेल, कार्रवाई करतै सङ्घीय सरकार। आ बदनामी हेतै प्रदेश सरकार। तऽ एहि सबमे नहि लागि कऽ एकटा राजनीतिक प्रश्न छै, राजनीतिक प्रश्नके समाधान राजनीतिक रूपमे से खोजनाइ ठीक रहै छै। आ संघीय सरकारके बात करब तऽ देखियौ, निर्वाचनके स्थानीय निर्वाचनके समय भेल जाइ छै। स्थानीय सरकार कहल जाइ छै नेपालमे ओकरा, सरकारे सर संवैधानिक मान्यता प्राप्त छै, ओहि पार जकाँ कानूनी मात्रे नहि, संवैधानिक मान्यता प्राप्त सरकार छै। किछु हद तक प्रदेश सरकारसँ बेसी अधिकार नेपालमे स्थानीय सरकारके छै। नगरपालिका, महानगरपालिका जे सब छै, ग्रामपालिका, आब तऽ ई तथ्याङ्क अनुसार तऽ महानगरपालिका एतेक बना देल गेल छै जे केन्द्रीय तथ्याङ्क विभाग कहै छै जे 2/3सँ बेसी नेपाली जनता आब नगरवासी भऽ गेल छथि। हमर गाँव सेहो नगर होइए, लेकिन नगरसँ बेसी गाँवे जकाँ छै एखनो। तहिना ओहूसँ बेसी आओर नगरके, पहाड़के नगर सबके बात करबै, भीतरी मधेशके नगर सबके बात करबै तऽ ओहूसँ ग्रामीणे स्वरूप छै। मुदा तथ्याङ्क विभाग कहै छै, नेपाल सरकार घोषणा केने छै तऽ मानऽ पड़त नगरवासी। तऽ ई नगरपालिका सबके अधिकार प्रशस्त देल गेल छै, किछु हद तक प्रदेश सरकारसँ बेसी। किछु राजनीतिक कर्मी सब हमरा सुनबैत रहै छथि जे ई प्रदेशके सांसद भेलहुँ या संघीय सांसद भेलहुँ, ओहिसँ नीक रहित जे मेयरे होइतहुँ। तऽ से ताहि किसिमके छै। तऽ ओकर निर्वाचनके महत्व देबऽके जरूरी छै, ओकरा मजबूत बनाबऽके जरूरी छै। से एकटा संघीय सरकार निर्णय नहि लेबऽ सकि रहल छै। 5 दलीय जे एकटा गठजोड़ सरकार चलाबि रहल छै, कोन दबावमे ई सरकारके गठन भेल रहै से छै। तकर बाद प्रादेशिक निर्वाचनके बात हेतै। ई गठबन्धन लगभग निष्क्रिय जकाँ भऽ गेल छै अपने अन्तर्द्वन्द्वके चलते। राजनीतिक रूपसँ एकर बाध्यता भऽ गेलै, किया तऽ जे मनपरी करऽ लागल रहथिन एहिसँ पहिलेके प्रधानमन्त्री, नृजातीय जातिवादी नेता, मार्क्सवाद कहऽके लेल तऽ मार्क्सवादी लेनिनवादी जातिवादी नेता, तऽ हुनकासँ देशके मुक्त करऽके लेल ई गठजोड़ बनेनाइ जरूरी भऽ गेल रहै। मुदा ई दल सबके एक आपसमे कोनो कार्यक्रम मिलैत नहि बुझाइ छै, ताहि दुआरे किछु काज सरकार करऽ नहि सकि रहल छै। आ एहिसँ जोड़ल एकटा बात हमरा बड़ा आश्चर्य लागल जे अपनाके मधेशवादी दल कहऽवला मोहन ठाकुर जीके, राज महतो जीके जे दल छै से की सोचि कऽ एकीकृत मार्क्सवादी लेनिनवादी सङ्गे से सहकार्य करै छथिन। सम्भवतः फेर ओहूमे जाकऽ मधेश प्रदेशके प्रादेशिक राजनीतिके बाध्यता हेतै जे सङ्घर्ष ओहिठाम ककरा सङ्गे अइ, तऽ मूल सङ्घर्ष समाजवादी पार्टी सङ्गे अइ जकर मुख्यमन्त्री छथिन। दोसर सङ्घर्ष नेपाली काङ्ग्रेस सङ्गे अइ जे अखन प्रदेशमे सत्तामे छै। तेसर सङ्घर्ष राउतजीके, जे अखन पार्टी बनबो नहि केलैए, नीकसँ चलबो नहि केलैए, दर्ता जरूर भेलैए, तऽ ओकरा सङ्गे अइ। तऽ ई तीनूसँ सङ्घर्ष करऽके लेल ककरो सहयोग तऽ चाही। तऽ पहाड़ी मूलके लोकके जे पार्टी छै एकीकृत मार्क्सवादी लेनिनवादी, तकरा सङ्गे सहकार्य कऽ कऽ शायद अपन क्षेत्रीय आधार सुरक्षित कयल जा सकैए, से सोच होबऽ सकैए। लेकिन कहलहुँ नहि जे खाली जोर घटाव कऽ कऽ जे राजनीति करऽ लगबै ने तऽ एक हद तक काज लगै छै, ओहिके बाद ओ बड़ा बेकार भऽ जाइ छै। सिद्धान्त छोड़ल राजनीति, नीतिविहीन राजनीति, गाँधीके भाषामे कहने छथिन ने जे 7टा पाप कर्म जे होइ छै, नीतिविहीन राजनीति ओ पाप कर्ममे भऽ जाइ छै। तत्काल ओकर फायदा होबऽ सकैए, दीर्घकालीन रूपमे ओ दलके विघटन दिस लऽ जायके रास्ता बनि जेतै। जेनाकि एखन हृदय त्रिपाठीजी तत्काल चुनाव जीतऽके लेल हुनका जरूरी रहै एमालेके समर्थन लेनाइ, तऽ एमालेमे सहभागी भेला, ओहिके लऽ कऽ मन्त्रियो बनला। भऽ सकैए ओहिसँ हुनका बहुत किसिमके लाभ सेहो भेटल होइ अपना क्षेत्रमे, निर्वाचन क्षेत्रमे सेहो लाभ भेटल होइ। ओ जे छै ने जे एकटा ऊँचाइ पर पहुँच गेलाके बाद ओहिके बाद ढलान शुरू भऽ जाइ छै। नैतिक राजनीति जे होइ छै से बड़ा स्थिरसँ ऊपर चढ़ै छै, बहुत ऊपर जाइ छै, आ ई जोड़ घटाववला राजनीति बड़ा जल्दी ऊपर पहुँचा दै छै, आ ओहिना फेर जल्दियो ढलान सेहो शुरू भऽ जाइ छै। तऽ से बात सब हमरासँ बेसी तऽ जे राजनीतिमे लागल लोक छथि से सब बुझैत हेथिन। तऽ ई चुनावी गठबन्धन गठजोड़ सब जे निर्माण होइ ओहिमे मधेशके हित जे छै से प्राथमिक होइ, आ ताहिके सङ्गे यदि राजनीतिमे लागल छी तऽ उम्मीदवार सब अपन भविष्य सेहो देखबे करै छथिन, ओहिमे नहि किछु कहल जा सकैए। भारतके अखने चुनावमे देखियौ, आया राम गया राम कहि कऽ हरियाणासँ निकलल रहै, उत्तर प्रदेशमे देखियौ जे भारतीय जनता पार्टी छोड़िकऽ समाजवादी पार्टीमे जायवला लोक, कांग्रेस छोड़िकऽ भारतीय जनता पार्टीमे आबऽवला लोक, गोवामे तऽ रिवॉल्विंग डोर पॉलिटिक्स कहै छै जे राजनीतिमे एम्हरसँ गेल पैसल आ ओहि कातसँ निकलल, फेर एम्हरसँ भीतर पैसल फेर निकलल, सब पार्टीके रिवॉल्विंग डोर भऽ गेल छै। उत्तराखण्डमे, पंजाबमे सेहो मुख्यमंत्री भेल लोक तक अपन जोड़ घटाव देख कऽ पार्टी छोड़ऽमे कनिको देर नहि लागऽके स्थिति तेहन भऽ गेल छै। तऽ उम्मीदवार सब अपन राजनीतिक भविष्य देखऽमे की भऽ गेलै आइ काल्हिके राजनीतिमे, नेपाल भारत चाहे संसारेमे की देखाइ देबऽ लगलैए जे विचारधारा लगभग समाप्त भऽ गेलै। विचारधाराके अर्थ होइ छै, ई बड़का बात भऽ गेल, अर्थ होइ छै कहिके हम अर्थाभावमे नहि लागब एखन। विचारधारा की होइ छै जे जीवनमे विभिन्न किसिमके चुनौती सब छै समाजके आगूमे, ओकरा एकीकृत समाधान प्रस्तुत करऽके, ओ एकीकृत समाधान प्रस्तुत करऽमे प्राथमिक बात आर्थिक, तकर बाद सांस्कृतिक, सामाजिक सब किसिमके लेल एकटा रस्ता देखायल जाइ छै, से विचारधारा कहै छै। तऽ ओ लगभग दुनिआँमे समाप्ते भऽ गेलै तऽ नहि कह सकै छै, समाप्तोन्मुख छै। तऽ जहन सबके विचारधारा एके किसिमके भऽ जेतै, विकास गर्नुपर्छ जेना नेपालमे कहै छै, भारतमे कहै छै जे हिन्दू धर्मके गौरव लौटाबऽके, विकास आब मतलब नहि रहि गेल छै भारतीय जनता पार्टीके, चाहे कांग्रेसके छै जे समरसता जोगाबऽके छै। तऽ विचारधारामे कोनो विविधता नहि रहि गेलाके कारणसँ नाराबाजीके राजनीति होबऽ लगलै, तऽ सब अपन अपन फायदा नोकसान देख कऽ राजनीति करऽ लगलै। तऽ ई चरण कतेक दिन चलै छै देखियौ, आस तऽ किशोरीजीके राखऽ पड़ै छै। एतेक बात हमर सुनलहुँ, बहुत बहुत धन्यवाद अहाँ सबके। किशोरीजी सबके कल्याण करथिन। हँ, ई कोविडसँ कनि जतेक बचि कऽ रह सकी, हाथ धोअके, नाक मुँह झाँपऽके केने रहू, कल्याण तऽ करबे करथिन किशोरीजी। फेरसँ बहुत बहुत धन्यवाद, प्रणाम।